हम आनंदे रहबै यौ। बहुत श्रोता हमरा काल्हिो कमेंट करलखिन कि भाईजी ई गीत के बारे में किछु बतेथिन और ई गीत दू लाइन गुनगुनेबो करथिन। बहुत भाईजी अहाँके ई वायरल गाना छै और घर घर में बजायल जाइ छै। कतेक आदमी डाउनलोड कऽ के राखि लेने हेथिन तऽ व्यूज में तऽ नहि पता चलैत हैत अहाँके, लेकिन ई घर घर में मिथिला में ई गाना बजिते टा छै। कोनो भी मतलब उपनयन मूड़न एहि सब आनन्दे में जे रहबै होइ छै यौ ई जे गाना के गाना साथ छै, शुरुआत होइ छै। आनन्दे रहबै जी यौ गाना जे छै, ओ गाना बच्चा मे जखन हम अहाँके बाबा धाम जाइ छलियै पैरे पप्पा सब संगे, जी तऽ ओहि सब समय मे जे छै से अहाँके जी हिरनी के बम सब आबै छलखिन, हिरनी कुशेश्वर स्थान। अच्छा। तऽ हुनका ओ हिरनी के जी जे जी बम जी सब जी आबै छलखिन तऽ ओहिमे अहाँके कीर्तन हुनका सबके जे छै से अद्भुत कीर्तन जी होइ छलै। मतलब जखन ओ सब जी बाबा के मंदिर के प्रांगण में कीर्तन करै छलखिन तऽ मानि लिअ आब हमरा सबके प्रोग्राम मे की भीड़ हेतै, ओ जे छै से हुनका सबके देखे लए लोग जे छै से मारि करै छलै ओ कीर्तन। ओही मे गाबै छलखिन, शायद हमरा होइया वाह लाल बच्चा बम कहै छलखिन सब या किछु एहिना नाम छलनि, ओ गाबै छलखिन हम आनन्दे रहबै यौ बम भोला के दरबार, हम आनन्दे रहबै यौ बाबा के मंदिर के प्रांगण। ओतै हम ई गीत सुनने जी छलियै और एहि गीत के जे छै से हम गेलियै तऽ तकर बाद जे छै से जी हमर किस्मत भाई दू लाइन, जे दू छै लाइन से ई गीत हेबाक चाही भाई, दू लाइन गीत दू लाइन हेबाक चाही भाईजी। हम आनन्दे रहबै यौ बम भोला के दरबार, हम आनन्दे रहबै यौ। पहिले मंगै छी अन्न धन लक्ष्मी, दोसर मंगै छी पूत, तेसर मंगै छी निर्मल काया, चारिम मंगै छी रूप, हम आनन्दे रहबै यौ। कथी ले मंगलो अन्न धन लक्ष्मी, कथी ले मंगलो पूत, कथी ले मंगलो निर्मल काया, कथी ले मंगलो रूप, हम आनन्दे रहबै यौ। देखियौ सवाल के जवाब छै मे, दान करै ले अन्न धन लक्ष्मी, कर्म करै ले पूत, धर्म करै ले निर्मल काया, देखबै ले स्वरूप, हम आनन्दे रहबै यौ। हँ, लगै छै भाईजी कि हमहूँ ओ बोलबम के रास्ता मे पहुंच गेलियै। ओ जे मंडली गबै छलखिन, हँ से ओ लागत, से मंडली लागत। मे ई माधव गीत भाईजी जखन घुसि के सुनबै, गाबऽ लगलखिन, एतेक फीलिंग। जी भाईजी, जी भाईजी, ओ ई गाना लागत, ई हम तऽ गाना भाईजी मे अहाँके छै ओ बता सब। दी प्रतिदिन सुनै छियै। जी भाईजी, प्रतिदिन हम सब सुनै छियै। आ भाईजी आब किछु सवाल एहनो सुनियौ टाइप के सुनियौ छै ई जहन जे अहाँ वीडियो। सबके दुर्गा पूजा के टाइम अबै छै। जी जी भाईजी, जी जी कंटिन्यू। हँ कहियौ कहियौ कहियौ। हाँ भाईजी, हम एकटा सवाल पूछऽ चाहै छी। जहन दुर्गा पूजा अबै छै, काली पूजा अबै छै, महादेव पूजा अबै छै, लगातार पूजे पूजा रहै छै, ठीक छै, स्टार्ट भऽ जाइ छै, तब अहाँ सब मेंटेन केना करै छी? जखन देखै छियै माधव भाईजी आइ एहि गाम मे छथिन, आ काल्हि ओहि गाम मे गेलखिन, परसू ओहि गाम मे, 6-6 भोर बजे भोर तक प्रोग्राम होइ छै, तऽ ओ टाइम मे भाईजी अहाँ सब केना मैनेज करै छियै अपना आपके? कहीं गलो फ्रेश रखबाक छै, अहाँ शो टॉपर छियै, अहाँके नाम पर दर्शक जुटल छथिन, तऽ भाईजी ओहि टाइम मे माधव भाईजी अपना के फिट और कई हिसाब से प्रिपेयर करै छथिन ओहि टाइम मे भाईजी? कुंदन जी, सबसे बड़का बात की छै जे कतौ न कतौ ईश्वर के, भगवान के, माँ भगवती के बहुत बड़का सहारा रहै छै, जाहिसँ कोनो भी कलाकार दिन राति कार्यक्रम करै छै। और कतबो कलाकार थाकल रहै छै, कतबो ज्यादा जे छै से ओ कष्ट मे रहै छै, लेकिन जाय कि श्रोता लग पहुँचल, आगू मे लोक के देखलक, आ ओकरा ताहिके बाद ओहि कलाकार के हाथ में माइक भेट जाइ छै, तऽ ओ सारा चीज तकर बाद बिसरि जाइ छै। तकर बाद जे छै से किछु ओहि कलाकार के ई दिमागे में नहि रहै छै जे हम 2 दिन से प्रोग्राम कऽ रहल छी कि 4 दिन से कऽ रहल छी कि 10 दिन से, कि माथा दुखाइया कि पेट दर्द होइया, ई सब चीज किछु दिमाग में एबे नहि करै छै। ओतऽ आगू में लोग जखन ताली बजाबै छै ने सर, तऽ होइ छै जे की गाबि दिए, केना गाबि दिए। तऽ ओ दोसर कनि जे छै से माता के कृपा, ईश्वर के कृपा, ओहो सबसँ बड़का कोनो भी कलाकार के लेल काज करै छै। भगवान पर ध्यान रखबाक चाही लोकके, हुनका पर विश्वास रखबाक चाही। आ श्रोता भगवान जे रहै छथिन आगू में बैसल, ओ जहाँ एक बेर ताली बजा दै छथिन कि कलाकार के सब दुख पार भऽ जाइ छै, चलि जाइ छै, तकर बाद ध्यान नहि आबै छै की भेलै। हमहूँ अहाँके ताली बजा रहल छी। अहाँ बहुत तरह से भाईजी बड़ा मतलब इंस्पायर्ड कऽ रहल छै मिथिला का। हमरा यकीन यऽ कि बहुत सारा युवक देखैत हेथिन, ई नहि कि कला के क्षेत्र में, गीत के क्षेत्र में, हरेक क्षेत्र में आदमी स्ट्रगल करै छै और आगू बढ़ै छै, लेकिन स्ट्रगल के टाइम में, प्रेशर के टाइम में काज करना जनबाक चाही, नहीं कि बहाना के हमर 5 राति से प्रोग्राम यऽ, आब हम अगला दिन केना गायब, हम ओहि हिसाब से नहीं दऽ पेलहुँ। आदमी के हमेशा हरेक मोड़ पर अपना आपके 100% देबाक चाही। से माधव भाईजी अपना सबके बतेलखिन। माधव भाईजी, अहाँ जे स्टेज पर जाइ छियै ने, तऽ एकटा गीत के बड डिमांड होइ छै, दिल दिया है जहाँ भी देंगे, ठीक छै? ई जे गीत और देशभक्ति गीत अहाँ कोनो जे गाबि दै छियै, ओ गीत जहन गबै छियै तऽ पूरा हम कहि रहल छी, लगै छै झंडा हमर हाथ में छै, एक हाथ में झंडा, एक हाथ में बंदूक, और सामने जे छै दुश्मन छै आ गोली मारबाक छै। अहाँके गीत ओहि तक पहुंचा दै छै। भाईजी एक बेर चाहे छी कि 2 से 3 दिन बाद गणतंत्र दिवस या शनि छी, बुध के छै, एक भाईजी एक बेर गुनगुना देतियै भाईजी वो गीत। हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए, हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए। भाईजी बहुत नीक लगलै ई गाना जन सुनलियै। फौजी भैया वाला गीत के, फौजी भैया वाला गीत के अहाँ चर्चा लेने छलियै। हाँ, तो ओ गीत नहीं छूटबाक चाही, तऽ ओ गीत हम कहि दै छी, कियाक तऽ आइ कनि नहीं भाई 2-4 टा गीत के फरमाइश छै, आपके गीते किछ किछ हेतै। हाँ, परम मित्र छथि हमर घनश्याम झा जी, डॉक्टर साहब, तऽ हुनकर बौआ सबके जन्मदिन छै और ई चीज हम जे छै से बिसरि गेल छलहुँ। तऽ ओ जे छै से हालांकि हुनका हम कहि देने छलियनि जे हम कनि लेट से आयब, तऽ हमरा चलते बहुत रास गोटे रुकल छथिन जे बैसल छथिन दलान पर, तऽ कनि आइ जे शॉर्टे मे रहतै, लेकिन आगू जहिया कहियो एबै तऽ 2 घंटा 3 घंटा 4 घंटा की चलतै तकर कोनो टाइम लिमिट नहि रहतै। तऽ आउ ओ गीत हम सुनाबी। आन बान और शान तिरंगा, फौजी हमर भगवान, गाबी गाथा वीर शहीदक, जय जय हिंदुस्तान। देश के शान छी अहाँ मोर गुमान छी, है देश लेल भेलियै कुर्बानियो मोर फौजी भैया, सत सत अहाँ के ऐ प्रणाम यो, है देश लेल भेलियै कुर्बानियो मोर फौजी भैया, सत सत अहाँ के ऐ प्रणाम यो। अंत में राधे भाई जे गीत के अंतिम लाइन जे लिखने छथिन ओ जखन सुनै छियै तऽ करेजा, मैयक बेटा गेले बहिन के भाई, मांग से नूर गेले देश के सिपाही। अहाँ मोर गुमान छी, अहाँ अभिमान छी, जाधे रहत सूरज और चानियो मोर फौजी भैया, रहत अहाँ केर नाम यो, जाधे रहत सूरज और चानियो मोर फौजी भैया, रहत अहाँ केर नाम यो। भाईजी जहन अहाँके जेबाक छै तऽ अपना शॉर्टे में करबै। भाईजी एकटा जे अहाँके जे सबसँ मतलब मिथिला से बाहरो गीत भऽ जाय सुन पगली गे, ओकर 2 लाइन, और लास्ट में एकटा भगवान के गीत के साथ अपना समापने कऽ देबै, कियाकि केओ वेट कऽ रहल छथिन और हुनका वजह से बहुत सारा आदमी वेट कऽ रहल छथिन, तऽ अपना सब ओहो चीज के प्रायोरिटी पर रखबै। और उम्मीद करै एक दिन भाईजी अहाँ और टाइम देबै, ओहि दिन गर्दा गर्दा करबाक छै। जरूर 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 जरूर। जी भाईजी एक बेर हम फेर से कहि दै छी सब गोटे के जे कमेंट हम किनको आइ नहि पढ़ि पाबै छी, तऽ ताहि दुआरे क्षमा प्रार्थी हैब जो केओ गोटे के हम कमेंट नहि पढ़ैत हैब। काल्हि फेर हम प्रयास करबै अपना फेसबुक पेज से लाइव आबे के, तऽ ताहिमे हम जे छै से अहाँ सबके बातचीत करब अहाँ सबसँ। और कोन गीत कहलियै? जी जी अच्छा, सुन पगली गे और समाप्ति में एकटा भगवती गीत या विद्यापति गीत, दोनों में से। सुन पगली गे पागल कहैया जमाना, लागैया कि मर जैतो नहीं तो जहर खैतो, लोक के सुनी सुनी ताना है, सुन पगली गे पागल कहैया जमाना। प्रीत प्यार तू ही रहे तू ही छल जान गे, तोरा के हम मनने छलो दिल से भगवान गे, किया तू प्यार के दिल से खिलवाड़ के दिल के बनेल बेगाना है, सुन पगली गे पागल कहैया जमाना। भाईजी मतलब हम की कही की फील कर रहल छी, ठीक छै, हमहूँ वर्ड में नहीं कहि सकै छी। और भाईजी अहाँके लेट भऽ रहल छै, एकटा अपना से समापन जे अहाँ से स्टेजो शो जे छै विद्यापति गीत के साथ या नचारी के साथ खत्म करै छियै, एकटा कोनो भगवान के गीत के साथ जे छै अपना से लाइव के समापन करै छियै। और भाईजी एक बेर ओ गीत गाबि दियौ, और सब दर्शक एक बेर जरूर कहऽ चाहै छी कि ई पार्ट 1 छै, पुष्पा पार्ट 1 तऽ देखलियै ने, तऽ ई माधव भाई संगे पार्ट 1 छै, पार्ट 2 जहिया एतै ने तऽ सब रिकॉर्ड टूटि जेतै। तऽ अहाँ सब इंतजार करू, भाई संगे पार्ट 2 हम अनबै, कियाकि भाईजी के बहुत लेट से याद एलनि, हमसब ओहि समय रिशिड्यूलो नहि कऽ सकै छलियै, तकर बाद भाईजी टाइम दै के लेल बड़ा दिलदार आदमी छथिन, अपने नहि कहलखिन हँ 2 घंटा 3 घंटा कोनो मायने नहि छै, तऽ ताहि दुआरे भाईजी आइ बहुत जल्दी जेथिन, जल्दी तऽ नहि तैयो अपना से 45 मिनट से छियै भाईजी, ठीक छै, एहन बात नहि छै कि अपना से शो के ऑलमोस्ट टाइम तक पहुंचा देलियै। एकटा गाना के साथ अहाँ भाईजी जल्दी जे छै से गीत संगीत सबसँ हमरा जे छै से संतोषे नहि होइया, बुझलहुँ, हकीकत बात इएह छै। आ 45 मिनट केना बीत गेलै ई हम अहाँके पहिले कहलहुँ जे हकीकत और सच्चाई बताबै छी जे जिंदगी में हम सबसे ज्यादा खुश, अहाँ हमरा पूछब जे अहाँ कखन रहै छियै, तऽ जखन हम प्रोग्राम में जाइ छी हम गीत गाबैत रहै छी। हमरा हम सब किछु के बिना रहि सकै छी, लेकिन शायद श्रोता के बिना, लोक के देखने बिना हम नहि रहि सकै छी। हमरा पता नहि जे कहियौ एकटा अंदर के बात जे अगर हमरा 2 4 5 दिन 10 दिन प्रोग्राम नहि होइया तऽ हमरा मोने केना दिन करऽ लागैया, तऽ ताहि दुआरे हम सब किछु के बिना रहि सकै छी, शायद हम एहि श्रोता के बिना नहि रहि सकै छी। आउ सबसँ अंत में हम सोचि रहल छी जे एकटा हनुमान जी के भजन सुना दै छी। जी की भाईजी, जी भाईजी, जी जी जी। आदेश दियौ, जी अहाँ जे भाईजी, आदेश बिल्कुल देबै सएह बिल्कुल, ने अखनो हेतै। बहुत आदमी देख रहल छथिन जी। जी भाईजी, जी भाईजी, जी भाईजी, जी हमर जी, आदेश सब ने प्यार भाईजी, और आशीर्वाद हम तऽ एकटा जनता के सब बीच गोटे मे अहाँके सामने एक बेर बैसल छी। सब गोटे के। जी भाईजी, जी भाईजी। हेलो, हम देखा रहल छी, रुकि नहि ने रहल छियै, शायद हमरा हाँ लागैया जी डाटो भाईजी, जी खतम भाईजी। भऽ गेलै। जल्दी से हाँ, हम दू हल्का लाइन सा गाबि दै कनि छी। फ्रीज भऽ गेल हूँ। छै भाईजी, हल्का सा। राम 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 जी हो भाईजी, जी जगा भाईजी, दे जी भाईजी। हनुमान के, राम राम राम। एखन रुकि नहि ने रहल छै? वीडियो रुकल छै, आवाज आबि रहल छै। चलखिन माधव भाईजी और हुनकर कनि नेट के इशू छलै, हुनका जल्दी जेबाको छलै। उम्मीद करै छी मिथिला के बाद कुंदन के साथ के ई चारिम एपिसोड अहाँ सबके बड नीक लागल हैत। एकर स्पॉन्सर छलथि मैथिल जींस। अहाँ सब मैथिल जींस जे छै फ्लिपकार्ट एमेजोन से खरीद सकै छी। संग संग नानी के कहानी पेज पर जे छै हुनकर नंबरो देल छै, ओतहियो से अहाँ कॉन्टैक्ट कऽ सकै छी, मैसेंजर में सेहो कॉन्टैक्ट कऽ सकै छी। बहुत नीक लगलै माधव भाईजी संगे जुड़ि कऽ, और एकटा एतेक पॉजिटिव माहौल बनेलखिन माधव भाईजी जे मतलब दिल जीत लेलथि। और उम्मीद करै छी माधव भाईजी जेना वादा करलखिन कि फेर दोबारा एबे करथिन, और एक दिन जे जेना कहलहुँ पुष्पा पार्ट 1 के बाद पुष्पा पार्ट 2, आना बुझे बाहुबली पार्ट 1 के बाद बाहुबली पार्ट 2 एते, ई पार्ट 1 से ज्यादा ब्लॉकबस्टर पार्ट 2 रहते। काल्हि 8 बजे जरूर अहाँ सब जुड़ी मिथिला के बाद कुंदन के साथ के 5वीं एपिसोड में, जाहिमे गेस्ट रहते मशहूर एंकर राजीव झा जी। और अहाँ सबसँ एकेटा चीज कहब, काल्हि जे छै अपने सब 8 बजे राति के जरूर देखी मिथिला के बाद कुंदन के साथ। और अहाँ सबके एकेटा चीज कहब, ई वीडियो यदि नहीं शेयर करने छियै तऽ शेयर कऽ दियौ। आदत डालि लियौ कि राति के 8 बजे शनि और रवि के मैथिली में सिर्फ और सिर्फ चलते इंटरटेनमेंट, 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 और ओ सिर्फ और सिर्फ मैथिली भाषा में। जय मिथिला, जय मैथिली।